देखै छियै कैला तो छरपटाइ छै आँय। एहि बाजी तऽ धानके से दाहर एलै तऽ धान चलि जाइत रहलै लोकके, ताहि दुआरे कतबो पल्ला लगबै छै तैयो वएह कमे कमे धान अबैए। हाटो बाजारके गाँवमे बुझाइए सब विदेशिया भऽ गेलै, सब लगमे ढौआ कौड़ी भऽ गेलै, के धान चाउर के लेतै के करतै, लेकिन तैयो लगौने छी। 10,000 छलियै लैने, ताहिनेसँ कमे बाँकी सब चलि जाइत रहलै। यार अंगूरी में डसलक नागिनिया हो रामा कारी न कतऽ जाइ छ गा? सुन रे मार तो अखन ते बाप दुलरी कहीं के की बहुते दिन पर देखलियो ग, ई केस कतऽ धऽ आयल ममहारा क? केस हैं उड़ि गेलै। उड़ि गेला? हाँ। अक्सर हा ढौआ वाला के केस उड़ि जाइ। ढौआ वाला के? हाँ। हमरा पास कहाँ ढौआ रहे होते? लाभ लाभ कते कथी है? कथी है ओइने? चाउर। चाउर है? हाँ। लाभ धर। कते रुपया? कते रुपया ले 30 रुपये, 30 रुपये। नहीं। त केना? 40। पहले केहन चाउर है देखियो, 40 हमर रुपया। चाउर है बड़ी ठीक है। बड़ी ठीक के बात न है, धान के बात रहे, केहन धान के चाउर है, केहन उज्जर है। चाउर है, उज्जर। ये हमरा घर में पियर चाउर है। या देखो। बजैया उसना चाउर है रा। हाँ। त उसना चाउर के केना तोरा देतौ ओते महंगा? ले जावा। 25 के देबो, ले धर। अभी ते कला 80, त अब कच्चा 25। ये टूटल चाउर है, टूटल चाउर है, ला न धर न। वाह, हमरा अभी पैसा नहीं है, ताहि दुआरे दै छियै। त की भऽ गेलै, पैसा नहीं है, सब लगमे रहबे करै है पैसा। देखिए देखिए भाग गेलै रे, पकड़ के लाता, पकड़ के लाता। ए। जो त जो पकड़ के लागता, सुनरी भाग गेलै। देखी त ओकरा है धरफर्री लागल, साँझ पड़े है त बाबा बिरिया है। आ, देखी ना, देखी ना गेलै ओन्नी। तब त हट ने। ला बेटा ला ला। आ, ई क्या? कतऽ भऽ गेलै? आँय? के छला? की जाने गेलियै, कोनो बच्चा देखलकै। ई बड्ड केना दन करै हीरा, आ काटि लेतौ धऽ लेतौ पछुआरा ने से घाव कऽ देतौ तऽ बुझियही। कथी नाम हौ? सुन्दरी नाम है। सुन्दरी? हाँ। एको किलो न है। ला तऽ एगो ढेपा बिछ कऽ ओतऽसँ पत्थर, हैया हैया ई पत्थर ला तऽ बेटा। हाँ। ए, बेटा केकरा कहै छ? देखी तऽ लबज में बेटा है तऽ कथी कहिया? केला कहबै अच्छा, तऽ? भाव ला तऽ ला बता, भाव ला बता। केस कपार उड़ि जाइ है तैयो। धान धान हटा ओहि पास। बेसी भेला। धर ना ओहि पर बेसी ना नौटंकी करना, मारबो हम। देखी 1 किलो में ओते घटी हो, 30 को लेतो तो 5 रुपया, ई 200 ग्राम होत। हाँ। बुझलै? 10 रुपया घटी हो तो 20 टा रुपया होत। 20 टा आप केना हेतौ, हाँ? तोरा से तऽ पछाड़िए कर चल। अरे तऽ बटखरा नहि, बटका लोग धान चाउर लऽ कऽ देखी 3 किलोबा 2 किलोबा सब है। तू देबह 30 रुपया कि नहि? 30 रुपया नहि, 25 रुपया। नहि, 30 रुपया लेबो। 25 रुपया देबो, लेबो तऽ जो जोला जो। तू 30 रुपया नहि देबो तऽ दोसर ठाम जाके हम दऽ देबै। जो ने दोसर ठाम मंगनिए दै है, जो लाबा हमर चाउर। जोला जो ले। आ, लाबा। ले धर। हम नहि एहन एहन पैकारी भैकारी करै छियै, ले भाग जो। बात में ओरियाबै साले, हमरा बोला से। करबै आब। या मारबौ या कथा पर मुँहे चलि फुला आबै देतौ आब। अखिन के। अबै छै या तऽ पैलदारी लगमे, कहियो बाबूजी के पैलदारी देखने छही? कोर फुट्टा कही के, कोर फुट्टा के धिया पुता यार अबैया फुसलाब। टूटल टूटल चार चोरी के छलैया कि कथी के की जान गेलियै। हटिया के काम रहतै तऽ बेच कऽ जैतै ने। सुनरी। हाँ कहू ने। आउ ना, आउ ना, आउ ना, स्थिर से आउ। कोन कात में अहाँ किनार कात में राखि लेने अगर छी? हटिया के रोड है ई तऽ कहलियै जे एहि बाटे अतै ओहि बाटे अतै सबके पकड़े। कनि एम्हर करतियै ने, कोन कात में चलि गेल? धरू ना, की भऽ गेलै? धान तऽ एहि बाजी बुझले है। जमाइ गे। कथी है? जमाइ गे, बानर है। जब बानर कहबी तऽ मुँह में घाव भऽ जेतै। कैला? सुन्दरी कहै सुन्दरी। सुन्दरी? हाँ, एकर नाम सुन्दरी। ई कथी है कहू तऽ? सुन्दरी है। सुन्दरी है तऽ ई कथी है? बानर। तऽ मुँह में घाव भेलै? हे। कथी है? जखन ते हम तऽ ओना कहबै बानर, तोरा जब कहतौ एहले ओ कुकुर नहीं एलै तऽ केहन मन लगता? कैला हम भूकै छी से? भूकै छी नहि भूकै छी, हमरा लगमे है कि तोरा लग? ले धर, केना लेबे? केना हो? कोन कोन धान हो? केना है से अहाँ कहू। कोन धान है हमरा से कहू? बुझल है। कोन धान है? कतरनी है। कतरनी है? हाँ। कतरनी 30 रुपया है, देखियौ। कते रुपया? 30 रुपया। कतरनी चाउर केना है बुझल है? या चाउर के बात छोड़ ना, चाउर छाँटि कऽ। कतरनी चाउर 70 रुपया है, कम से कम अहाँके 40 रुपया दिए के छै। या कतऽ 70 रुपया दै? 70 रुपया तऽ बासमती दै। बासमती 150 रुपया दै है, तू तो कोन दुनिया में छै वो तऽ फुसला पनिया के लोक ढौआ खोटऽ के से नहि बुझल चल कै क्विंटल चाउर लेबे तो कोन चाउर 70 रुपये कोन कै क्विंटल बासमती हाँ ओहन हम नहीं ले छी हमरा देहाती अपने है। घर के देब अपना कोठी के ए हमरो ला है हमरो खेत में आइ पाली एक बीघा में बासमती उपजल ले धर धान पहिले देखिए धान देख हुआ ले राजश्री धान के कहे वालू जब बास कतरनी है राजश्री कतरनी धान है कतरनी ले धा कतरनी चिन्है छी हाय ने केला नहीं चिन्हबै राजश्री धान अपन खेत के है त अपना चिन्ह बुझै चाहिए छियै। नहीं आ अभी से धान बेचला धान चिन्ह चाहिए नहीं लेना 25 के किलो भला लेना केना अभी 30 के कहने छलै केना 25 के देबै दे तऽ कतरनी कहलियै तै ने कतरनी है चिन्है छ आनर छ गै मोटका कतरनी हमे देख छ घनुआ कतरनी उहे कतऽ है सही नहीं है उहे है बात कले जिद करे सुन ना। 17 टा पलदारी हम करै छियै तो सुन केना ना, चिन्हबे तू हमरा एहि पता धान है। मे धान मे फरक हौ देख तऽ फरक है हौ ओहिमे आकर है एमे नहीं है तऽ तोरे कहने यहाँ कर है ओहिमे नहीं आकर है हमरा में नहीं है रे धर एमे धर ले धर एहिमे धर हम 30 रुपया से एको रुपया कम नहीं देब अच्छा ले ना 30 के आई हो ले ना। एकटा बात हमरा कह हाँ जे ललमुनिया के दुकान है उ मिश्री लाल ललमुनिया के ओ ओ ओ एकात हाँ। ओतऽ तऽ हमरा 35 रुपया कहै छलै वो तऽ 35 रुपये हाँ। सुपा रखने रहैया फटैक आधा धान के खखरी में निकल ए खखरी में तऽ कहाँ तहूँ फटैक झाड़ कला पूरा खर पतार हमर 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 ससुर कहलकै कि लड्डुए में जाए तैला नहीं तऽ ई दू कदम गाड़ी हम नहीं चला सकै छी ये हम ओते लोभ ने लोक के देखबै छियै सुपत काम करै छै ताहि पर एना बुझाइ हाँ सुपर ससुर नहीं कहने रहती तो हम चल जैती 5 रुपया बेसियो से मिल जैती तो नहि पकड़ही क्या ना माय के देखी तो पकड़े आई क्या माय के ये गो घट पकड़ गेलै लेलकै देखी। घट गेलै हमरा रुको को चढ़ाबे चढ़ाबे ना ये कई गो पकड़ लेलकै चढ़ाबे ना गै। पहले उठाबे देख हाथ हटाबे हाथ हटाबे बेसी हो हाँ तऽ कथी बेसी होतै बेसी है एक मिनट एक मिनट बेसी है गै सोना है राख अपन लग लजो नहि हमरे बेचै छी आ तू जे बेचबो त हमरा त सोना जकाँ बेचबो त हम सोना केना जकाँ नहि बेचबै ओ ना के लेतै आयो पैदारी एकरा तीने बेसी लेतै तऽ केना देतै हाँ से त देख तऽ केना करै है कै रुपये ले ली रो 30 रुपये कहल क्या कथी? कतरनी 30 रुपया कतरनी अरे 25 के लोग पूछे नहीं जा तू 30 वा के देखलै केना ले एकरा कहल छलै हमरा देखलै। मार खिया वाला हमरा यार मतलब तू दुनू बाप बेटा एकदम चाय छ चाय आ चाय। बेसी नहीं बुझा बदला कि जहाज लालमुनिया मिश्री लाल के दुकान में 35 दै छल हम कहली 35 30 के लेबे तो बचबे केना 25 के लेबे तबे 30 के बचबे आ हाँ। तोरा हम कहे है दोबारा कहे तोरा बुद्धि कुछो नहीं तू वेहे कहलकै जे या काम करती सब में घाटे लगाई छी हट जाओ वो अपने बैठा ई दै तो छ हमरा मतलब मतलब है फायदा तो बेटा नाम तो चीजे नहीं। कंजूस आ बाप महा कंजूस ले ना हट। यार 25 रुपया ले हम यार नहीं देबै 25 रुपया 25 रुपया नहीं अरे देबै बैठ। तऽ ले ना धर ओतऽ धर हम नहीं देबै हाँ ले आके सुंदरी देलियै सब ने। मूड़ी ए, पर 25 बैठा के देबा नहीं। तो जा बेसी त नहीं त खाबे हम साँझ फिर जा जाइ छी बड़ी काल से है बात में पोल होई 35 ने के देने छलै तू हरामी अपना कथी भेलैया कथी हम तोरा कहै छै हमरा बुते नहीं सम्हरतै वा धान चोरेल गिरल है तऽ नहीं उठेबै ए छोरा नहीं यहाँ मर का गिरल है त नहीं हमर गिरल है हमर का गिरल है कंजूस हम तखने से कहै छै हमरा बुते चाही नहीं आदमी। सम्हरतै नहीं सम्हरतै तऽ बालू आ ना तोही बैठ ना बालू कोनो काम नहीं लागल ए, तोहर दिमाग खराब छ कथी हमर गिरल है कथी तू रे सब वो ना कइला कर छी गै हैं तू सब चारि एक गो रुपया- धान लऽ कऽ धनिक भऽ तू जेबै सब एक रुपया छोड़े नहीं छ पानी आ नहीं ताहिके निकाले बाद जी नहीं बड़ पैसा है हो जो तखनी से तऽ खाली लोक सब अबै है देख कऽ जाइ तोरा बुद्धि कुछ ओहो नहीं ओहो ओ ना कर्म होना के नहीं तऽ तू हमरा कैला बैठेला पकड़े रे सा, भाट पर मुरही सिखबा कच्ची नहीं के तऽ केना दोकान हेतै सिखबा नहीं तऽ के करतौ सब दिन हम सुना करबौ काका देख आब चलि अयली तऽ हम ओने केला जेबै तू 29 रुपया नहीं दऽ दऽ 29 रुपया गए 25 रुपया से एक चैरनी बेसी नहीं देबो लेबही त देबही त 26 रुपया देब ना जो ओना सिलिया कने बात करऽ से कहि दै छियै रुपया में देबा 25 रुपया में देबही त ए 25 में देबही तऽ दही नहीं देबा कथी देबो ए आबै आय आय वो ओकरा ओकरा हटाबो ओकरा हटाबो अरे दही की मार मुंह गई के छौ 50 बाजी एलै चाउर नहि दै है ने कतु चाउर हौ, आबो अरे। खुदी लऽ खुदी लऽ कऽ आयल है ओ काका तोहर दुकान में जानवर टा है खाली हम तो तो 1 2 3 4 5 टा जानवर देख रहल आ एगो तू अपन कहाँ जोड़ली छी ए हम तू नहीं छी अपन कहाँ तोरा जोड़ली सन हमरा सन बकलोली आदमी सब चाउर बुआ 40 रुपये ले दे आ 40 रुपया ठीक है अब ले हौ बोरबा तखनी तू हमरा 30 के कहल ओकरा 30 कहले तऽ भाई गेली अरे चाउर तीसे के छै लिया। ओ आँय, काका तऽ सुन ना चाउर 30 के नहीं छै दिमाग खराब हो खुदी है खाली तऽ चाउर देख के लेबै ने हाँ तऽ देख लिया काका हाँ। देख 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 केहन है देख देख देखला ले। खुदी है ना खुदी है ना बोला ना अरे वो हमें फायदा छै पसेरी के हिसाब लेने छै 40 रुपया 5 किलो के 40 तू रुपया हमरा जिया नहीं दे तू हमरा जिया नहीं देबा मरकी वाला जा, निकल। मरकी वाला हमरा जिया नहीं दे हम कहै छियै दाम तऽ कहै बलुआ का छुआ देलही आ ई अपने 50 रुपया चढ़वा वाला करैया हमरा। आइ दिन से हमरा गला पर बैठक कहतै तऽ हम जीव पकड़ि कऽ घीच लेबै हम। हाँ सुनू ना, अहाँके नहि गुदाने, बुझलियै? हाँ। अहाँके बाप अहाँके नहि गुदाने। अहूँ अपन खोलू ने साइडमे, हम दै छी ने अहाँके। 25 रुपया लेबै ने? 25 रुपया, 26 रुपया में दऽ दू हमरा। हाँ। साइडमे खोलू। जकरा से झगड़ा नहि करबै तऽ ओना ने छोड़। एकटा बोरा लऽ लू, लऽ लू। लाबा या नि घिचै, उठ। देख, कथी कहबू रो? नहि, ओ अपन आत्मबल इंसान बनै है, अपन पैर पर नहि खड़ा हेतै तऽ। ला घर हम अपने अलगे दोकान कर, तोरा जरे मिल कर सीख कऽ तू हमरा एना कर छ 25। देखी ये कहूँ जे आधा किलो है। और तोरा उचित के उसे करती सार तू उ हमरे जे जे हमरे करे। से तू भिन भाग रहा। उ हमरा यकील खोलल के जे बुढ़वा हमरा देखऽ ने चाहे है, हमरा पलदारी पर बैठबै छ तऽ चाउर के रेट तू केना ओकरा खुदी के 40 कऽ देलह आ हमरा 10 बोरा के बीच में बेइज्जती करै छ। हम तोहर पैर में, बेटा हाँ। नहि। रे तोरा तोरा गे माय गे माय गे माय गे माय क्या करबे सार? गे माय गे माय। तू ही रह दुकान में के बात सार, हम तो नहीं बोले। गे दैया गे दैया गे मौगी गे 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 हमरा मार खिया दे। तोरा तोहर चौर तोरा पर तोरा भाग। गे माय गे माय गे चरिनिया गे, तोहर मुँह ने घाव होतो। कैला हमरा हेतै? बाप बेटा में जेना फुटका देले हते ना। हाँ, पुछै हाँ, अपन दिमाग तो आए नहीं तो। गे माय बाप ई करी, चौरा हम के हम तऽ लाल बुनिया बटखरा में दऽ देब, कपार हम भांगि नहीं देबै देब। हम। भांगि देबै हम बटखरा। हमर चाउर धर। कतऽ गेला मारा है? धर। देखो छी ईटा कपार भर खुदी ला कऽ तोरा 30 रुपया लेब। तऽ लाबऽ 30 रुपया। जोखबो तब ना, वहिना थोड़बे। ई चढ़बा गला लऽ कऽ भागि गेलै।